ढिमकी डेरबै कैले खाना। देह न खटै छै जे हमरा खटिये देह खटै ढिमकी छै बाप रे बाप जेना बाप जे रे हमरा बाप। खाना बनाबी देखै ने छै, आबै बना चटपट लेलियै में बना लेबै दाल भात खिचड़ी। तरकारी के लिए 1.5 लीटर हुआ दूध औंट के धने छियै छाली हमरो पड़ै नहि छै। टाइम लगतै। बिटोरबै आ चाट लेबै। हमरो नहि समय लगतै खिचड़ी बिटोरबै आ चढ़ा चाट देलियै दालि लेबै। दऽ देलियै आलू दऽ देलियै चावल दऽ देलियै हल्दी मसाला सब दऽ देलियै हँ। खिचड़ी तऽ खिचड़ी नहि तऽ की खिचड़ी नहि बहुत तऽ की दिन भेलै हन रे रे दिमाग गैसे ठिकाना से ने तू लागि भिन जेतौ, भेलै लागि हँ जेतौ। तोरा दिमाग देखै ठिकाना छै? लागि जेतौ आँय? चारे दिन में आरो पसर बाप रे। गेलियै मौगी सब ढेमकी डरते रे मर्दावा भनसा बना के नहीं देबोगी अपने देह में काबू रहते नहीं तो बना के खेबे बाप मोटका रे मोटका रोटी ठोक के 3 खेबे बजे भोर से छे हाँ। सुन गए सुन गए अखन बने तक ले तऽ की? बीरबल के खिचड़ी नहीं भऽ बनल। रहले भऽ रहले भऽ गेलै बीरबल के भऽ खिचड़ी गेलै। नहीं बनल अखन तक ले होतै खाइए किया तऽ नहि? ककरो कहिए नहीं। किया कहबे गे देखा के खेबो चिढ़ा चिढ़ा के खेबो मौगी लेकिन भऽ तोरा नहि जेतै खाए देबो। मर्दा बा हाँ गे। जे मौगी भऽ जेतै मर्दा बा आब गेलै उ दिन उ दिन गेलै जे जे मौगी मौगी कऽ सब लै छी ढिमकी से डरबै मर्दा बा कऽ लेतै किया नहि करबै? हाँ? आ बाप। बुझतौ किया नहि करबै अखन 4 दिन में तऽ चूरे चीनी पर अयले ह देख ना आब तऽ दूरा दूरा चटबे करबे मांग मांग के। ए, कहै नहीं अपना हाथ देलके हन प्यार देलके झरकेबै 4 बजे से के लीला माछ देखै पर छी ताव देबै। बाप रे बाप एमे दाल धऽ देलक आलू धऽ देलक सूरा वाला चाउर धऽ देलक हाँ। आ जा बेरा बैठे बेला हाँ, जा लाल बेरा में बैठे तऽ की? बेला तोरा केला जलन होय तोरा केला जलन होय हाँ धो खूब बाप खा रे। आई दूध है 1.5 लीटर से पी के पलंग पर चीज सुत रह तोरा जका हाँ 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 ए दिन साइन की कऽ देबौ साइन तोरा हम साइन कऽ देबौ साइन कऽ साइन देबौ कऽ देबौ अभी साइन। भी नहि भेलियो हन आ बंटवारा करबौ ओ। एता फरकी लगेले हन आब एता से बाउंड्री घिचबौ रे घीच ले ना हाँ, बाउंड्री घिचबो। घीच ले। जब हम हाँ ना। नहिरे के नहिरे के साथल हाँ, तऽ खाए कोन- आ नहिरे के देखै कहै छौ छै कते जे दिन लाल नहि रहऽ खाए देतौ आँय? भाय भजाइ कते दिन तोरा देतौ तऽ देह में घुन माय लागल बाप हौ कते दिन कमाए ला देतौ तोरा देह में घुन लागल हौ किया गे, कमाए ला किया? रे कमाए कोटा के वाला चलते चाउर की कैले उठेबै। भीन भऽ गेलै लेकिन हाँ। कमाबे ना हाँ। भीन भऽ गेलै कमाए ला देह में घुन लागल किया हौ तोरा कमाबे की आँय? कोटा वाला चाउर खेबै सरकारी अनाज ओ, दालि दै है आ चाउर दै सरकार बंद करे तो हगनाई छोड़ दी है ए। सरकार बंद करे तो खेबै हगनाई छोड़ दी है खेबै कोटा वाला चाउर मुँहक उठा के। पोता रे सरद की हुआ करैया? महारानी जी वाला टुनकी वाला हैजा वाला मुँह मरकी वाला सम्हारि के बोल मुँहक पोता मुँह सम्हारि के बोल नहीं तऽ फोड़ि देबो मुँह के गाड़ी दे देखबिही देखबिही मुँह फोड़बे तू मुँह फोड़ि फोड़बे देबो कपार के फोड़ ना भीन भेला से मिर्चाई लागल हौ हैं तोरा मिर्चाई मिर्चाई हमरा केला मिर्चा तोरे मिर्चाई लागले किछु नहीं छौ तोरे जाइ छी मिर्चाई माछ लागल। लेबै हें। आ भात है ए, तू भात माछ पानी लेबी धऽ के खूब बरकबै तू माछ लेबी तऽ मुर्गा लेबै मुर्गा हम तोरा लेबै गे। मुर्गा पर थूक तोरा माथ तोरा मुर्गा पर थूक तोरा माथ- तोरा मुर्गा पर थूक तोरा मुर्गा थूक। झाड़ा लगतौ तऽ हरिया में हेक ए, देबौ झाड़ा तोरा लगतौ हरिया तसला में में हेक देबो देबौ तोरा तसला में हेक देबो बाप रे बाप। माछ में हेक देबो झोर के छोड़ जगह पर देबो। हेक दिए मिला देबो माथ नाचा लागल आँय माथ आ नाचै 4 दिन में हौ, कते अभिये। बढ़िया अंडा जकाँ शरीर के पोस पास के एकदम हाँ। उज्जर केने छी ध्यान इहे से तंदुरुस्त। ए, इहे भेस से पर नहि कहै आब ना छी। निकल तो अंडा जका देखै नहि छी? शरीर अंडा भर जका दिन शरीर बाड़िए में रहै छै सुनवाई हो गई हाँ। भर दिन एहि बाड़िए में सुनवाई हो गई तें दुआरे तऽ खिचड़ी बनबै छियै ओ। खिचड़ी खेबै पेट ठंडा रहत हाँ। खिचड़ी पर एते सुनवाई तऽ कहिया आलू दम पर खेते सुनवाई आँय बाप रे बाप हमरा खा ले। हमरा खा ले एकटा मौगी सबके खाने के टेंशन रे खा ले, बाप। खा ले। रे खाना नहि बनेबौ रे रे ई नहि करबौ देखै छै रे दूध पीबे रे छाली बिटोर ले छाली बिटोर ले छाली बिटोर ले तू पी ना तू पी ले ना तू पी ले ना कहियो आके देखने छा दूध देखै छै। देखने छा कहियो बाप देखै जिंदगी छै, में जाइ छियै। बाप जिंदगी में देखने छा स्या जिंदगी में भीड़ देखै भेलै, छा हाँ, भक्ति भीड़ किया संग नहि? कऽ देबौ, जब भीड़ के भात खेबै भीड़ भक्ति के संग कऽ ए देबौ। तोरा हम साइन कऽ देबौ बाप से हम भेंट करा देबौ बाप से मरला बाद दादा से भेंट करा देबौ देखै छौ कते दिन बाप दादा साथ देहोगे फेर इहे सिया के आशा होतौ इहे सिया के धर्म नहि करे है की भऽ गेलै नहि प्यार प्यार का पाइ लेबे गाड़ी लऽ लेला तऽ लेबे गाड़ी में सब हैं सुना तऽ हैं की? शर्म के चीज नहि छौ हैं कथी के शरम रे हैं? कथी ककरा चोट आदमी डकैती छा के कि लिए? जानवर छा कथी आदमी जानवर पाइ लेबे गाड़ी में लऽ लेला तऽ आब कथी जानवर छा ए। कथी आदमी छा पाइ लेले तऽ पाइ लेबे कि सीधे जानवर से उतर गेला है ना अंठिया के करा पूछत छौ तोरा से हम नहि मांगत छौ हम अपन पाइ मांगत छौ हाँ रे तऽ अंठिया के ने पूछो हरदम लोग पाइये मांगे है हम कहले कहीं दोसर काम होतो आय हैं शरम नाम के चीज नहि होइ छौ कथी शरम नाम के दोसर चीज रे? कर्जा वाला रहतै रहते तगादा करतियै रह ए। तुरंत पाइ निकाल के देतै हम ठानिये लेलिए हन कि कर्जा लऽ लऽ के खेबे ककरो देबे नहि बुझलियै जेना कर्जा ले ले के खैबे तेना डॉक्टर घर में भरबे नीक हे नहि हेतौ। तू ना डॉक्टर घर में भरबे कि हम किया भरब रे रे हम आँय? सब लेले तोर कर्जा देख छी हम कते फाव होके जिए छियै कर्जा लऽ लऽ के तोरे कर्जा न हाँ। गाँव में हम कम से कम 10-15 आदमी के कर्जा 76 लेने को छियै हेजा टून के पकड़ै छौ तोरे हमरो घर में तऽ हेजा बेमारी टून के पकड़तौ। पकड़तौ बुझलही कि तब नहि ने तऽ तोरे डॉक्टर के घर देखै छी। तोरे तू ले, डॉक्टर के घर ले, देखना दादी बुझलही कि सब नहि कहाँ हमरा घर में देख छी सब बमकई है ए बमकई है ओए दूसरे के कमाई पर दोसरा सूद के के पाई कमाई पर ले ली उठा ले ली देख खा ले ली पैसा ले ले छियै तो पैसा लेबे आ ज्यादा हेजा टून के नहि कर बुझलही कि नहि रे हे पैसा जा ले सुन लियो। तू कथी आ तो तोरा के देह में कोरी फूट जतो तोरे घर में कोरी फुटतो फुटबे बुझली करतौ। पूरा खानदान में कोरी पूरा फुट जेतो तोरा ए हाँ। बस आता ना पुरखा के कोरी फूटतौ देख पुरखा पर नहीं जो पुरखा पर पैसा लेके हो तो रे, पैसा अखनी लेबे, तऽ आर पुरखा कथी? पर के लियो आ तो पुरखान पर जबौ रे ए, आ पुरखान पर जाइ जबौ छा गाधा हाल रे हा जा देख, आदमी कहाँ के हमरा जे बाले टोक दिला से लगान टोक दिला बुझली हमरा घर पर नहीं जाइए ए, और हमरा घर में तू हमरा बेइज्जती होइत देवता रहे छही, तू जे कहबै से करबौ तू घर पर जेबौ न हाँ। मौगी के तो तस्त मार मारबौ हाँ। जतो तो सूद के पाइ खाली ओइसे दुगुना लगा देतौ ए, डॉक्टर। थरथराय छै से कहीं जान मौगी ली। एको झाड़ू देलको हाँ। तो मेरे ने कहीं से जाइए जान ली। रे हमरा तो डर होई है अब एना बीपी हाई कहाँ देखलै ए, बीपी बीपी हाई हो ना तो टैबलेट खा ले शांत होए वाला शांत होए वाला टैबलेट खा ले कहीं हुआ जाके मिर्गी तुर्गी आबि गेलो तो दिक्कत भऽ जेतै बुझलियै अरे सुन त तू आर कर्जा लै छी देबे के भरोसे न नहि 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 आइ के ले कऽ मरल पड़ल लाश रहत तब कोई एगो रुपया कफन ला नहीं देतो रे आब लेबे नहि करबो तोरा घर से बुझली आब कर्जा तोरा घर से हम लेबे नहि कहाँ करबो से देतो हाँ। तू आ देतो कहाँ से तू तो पहले ही सब बर्बाद कर ले छी ओनाहिते उठा उठा के हम खेबै हम ठानिए लेलियै हन कि खाली कर्जे लऽ लऽ खेबै आ कमेबै नहि बुझली ठीक था जो लेकिन यदि टाइम पर पाई नहीं पहुँचले तो देख लियो एनाहिते मुँह फाड़ैत रहै छै आ पैसा लैते रहै छै इएह पता नहि गाम घरमे की भऽ गेलै लोक सब की करै ए बंगाल हाँ काका की बात छै रे रे आब देखै छै तक टोकितो नहि छै की बात कोनो तकलीफ छौ हमरासँ तोरा से हमरा कला तकलीफ रहत हमरा हैं? घर में टेंशन टेंसी होइए तै दुआरे मन नहि करे केकरो टोके के बुझलह घरमे टेंशन छौ हूँ लोक किछु किछु हमरो सुनऽमे आयल हँ हँ तऽ सएह कहलियै जे कहियो भेटतै तऽ हम पुछबै चौकपर चाह पियऽ जाइ छियै ने हूँ तऽ ओहिठाम कोइ चर्चा करै छलैए हँ तऽ कहलियै जे तऽ हमरे गामके चर्चा कऽ रहल छै मंगल तऽ एहिठाम कहलियै ओ कोन मंगल तऽ कहलकै हे तोरे गामके नहि छऽ मंगला हूँ। हँ ओकरे घरमे जे छै से एना एना तेना मेना शुरू भऽ गेल चर्चा केना नहि करतै कहे घर फूटे गवार लूटे घर फूटि रहलै गवार लूटि या या रहलै या या आ आँय? ओहिके संग चर्चा संग किया नहि ने ओहिके करतै? संग संग बौआ गामोके ने हिनताइ होइ छै आखिर बात कथी छै अरे बात कुछो नहीं है मौगी हमरा कहे कि कमाए ला जाए ला अब बता हम कत्ता जाइए कमाए ला मौगी के छोड़ के ताहि खातिर बुझा दिन राति झगड़ा लड़ाई होइत रहे भीन कऽ देलियै हन मौगी अलगे खाना बनाबै हम अपने खाना बनबै छी खिचड़ी बनेली हन आलूके चोखा बनेली हन खा के अभी एलियन घर से यानी बात एतऽ तक पहुँच हाँ भीन गेल। बड़ा हो गेलै। श्याम बहुमे भीन हाँ ओह, ई तऽ आइ पहिल बेर जी एतेटा जिन्दगी भऽ गेल हमर हम्म। झगड़ा झंझट होइ छलै मौगी रुसि कऽ चलि गेल नैहर हँ ओहि सब ला झगड़ा होइ छलै जे नहि नैहर जायब ई सामान लेब ओ सामान लेब घर ला दुआर ला एहि सब ला होइ छलै हँ झगड़ा लेकिन घरवला घरवालीमे ई भीन ई तऽ बड़ा अजीब बात छै तब की करिए तू ही बताबा तोरे जे कनिया रहता ये काकी रहता हाँ। आ तब जे दिन रात झगड़ा करता गारि पड़ती मारती का पीटती का तऽ नीक लगता आँय मौगी हमर जब्बर जबरदस्त है मौगी हमर वैल्यूए नहि करे है सएह के एको रत्ती वैल्यू नहि बुझे जे छी जे हमही छी दादी अरे बौआ हमरा समझ तमसे भी नहि ने हम केला तमसेबे तू देखी। बजा ना तू बड़ बुजुर्ग छा कोनो देखी, नीके देखी, बात ने देखी। कहबा काज जे मनुख जे जनम लै छै आ जखन होश सम्हारै छै तऽ घर परिवार माय बाप कऽ दै छै हँ तकरा बाद जे कमेबही नहि तऽ दिन परिवार केना चलतौ केना चलतौ से कह तऽ आँय रुपैआ हाथमे रहै छै ने बाबू तऽ तकर गर्मी अलगे रहै छै बुझि गेलै हम सबटा बात बुझलह ने लेकिन सब बात बुझि गेलियै सबटा के हम एकेटा काम है जे कमाइ नहि तऽ हम कमाइ लए जाउ नहि हो आँय तू हमर बउए के पैसा लड़ै छै नहि, नहि, बउ- एको बेर तू कहल हा जे हँ रे बौ हम तोरा घर पर जाके मौगी के नहीं समझा नहीं बुझा दैयौ हम जेबौ घर पर जेबौ घर पर करै हम छऽ। जेबौ घर पर घर पर नहि जेबौ एहन बात नहि छै लेकिन हमरा कहऽ के मतलब बौआ जब कमेबहक नहि दू रुपैआ नहि जेबीमे कमेबै नहि कमेबै हम बैठ के खेबै कतऽसँ बैठ के जतऽ से खेबै ततऽ से बैठ के खेबै ई सरकारी सरकारी अनाज जे भेटै छै ताहिपर बाबू कते दिन आँय ओ कथी देतऽ चाउर दैत हेतऽ गहूँम दैत हेतऽ आँय दालि दैते नहि छै मटिया तेल दै छलै सेहो सब बन्दे भऽ व्यवस्था गेलै भऽ जेतै जब भिन भेलियै ने तऽ धीरे धीरे सब व्यवस्था भऽ जेतै आँय? बिना कमेने तब की ओकरा नैहरा से आबै है कन पट्टा के पट्टा चाउर गहूँम हमरा हमरा नहि एतै तोरा के देतऽ हमरा के देतै के कतौ देतै? से हम लऽ अयबै चोरि करबह? हाँ, चोरी करबे, नहीं होतै तऽ भीख मांगि लेबै, लेकिन संग में ने कहियो होबै आ भीने खेबै। अरे ओकरो अलग नहीं हमरो तो संग में हो ताहिके लेल कहाँ कहै छौ, लेकिन कमाइ लए अलग। हम जब नहीं कमायब काका, कमाई के बात नहीं करब, देह में हमरा एक धऽ ले, कमाई के बात कहै छह तऽ। देखै छियै की कहै छलै। अङ्गनोमे ने छै। कतऽ गेलियै करिया? बोलबो नहि करै छै। दीदी, आउ, बैसू ने। कथी करै छली घरमे? घरमे काज धंधा करै छी, की करबै? ई एना टाटी फरकी के लगेने छियै? टाटी फरकी? हँ। रह दियौ ने, ई नया फैशन छै। देखियौ। हँ। नया फैशन छै? पूरा दुनिया जानै छै, अहाँ नहि जानै छी दीदी? नहि बुझली हन। हल्ला जे होइत दुनियामे रहै कोनो नहि लेकिन कहलकै से हमर सैं कहलकै। सैं सएह केलकै? सैं हमर हमरा बहुत से अपना से भिन्न भऽ गेलैए हमरा से। अहाँ सब भिन्न भऽ गेलै हँ। हन गे माँ? कमाए ला कहली ताहि दुआरे। कोन मौगी अपना मनसा के नहि कहै छै कमाए ला? सब कहै तीन भैया के छै। नहि कहै छथिन कमा के आनऽ ला? तऽ कहबै नहि? जोर के नहि कहै छथिन आनऽ ला? जा तऽ धिया पुता बियाह जन्मेले है तऽ कऽ धिया पुता के प्रतिपाल नहि करतै? अरे तऽ बियाह कऽ हमरा धिया पुता नहि छै तऽ नहि करतै दोसर की? हमरा धिया पुता नहि छै तखन दू प्राणी के पेट नहि भरै छौ, आ धिया पुता होतौ तऽ कतऽ से आनबै? देखियौ कतऽ से करबै? केहन काम केलकै, गाँव घर के संस्कार हीन केलखिन, आइ अहाँके भिन्न कऽ देलक, काल्हि हमरो भिन्न कऽ कते देत। दिन से कते देखै दिन छियै से? ओहि पर देखै, 3 बजे भोरे में 4 बजे उठ जा दीदी। हँ। आ की करब, सूरा वाला चावल तौला में राखल छै, से अरबा चावल में धऽ के हँ। आ बाप रे, ओहिमे आलू आ कहै छै रहरी के दाल धऽ के खूब लारैत, मनसा से कहै चूल्हा चौका सरियलै यऽ। एहनो कतौ आँय? भेलै हन? हमरा तऽ- सबके अलग अलग काम छै कि नहि से? हमरा तऽ पहिले कहू नैहरा ने। नैहरा से चाउर अबैए, नैहरा से गहूँम अबैए। जब तोरा क्षेत्रमे नैहरे से हमरा आयत तऽ हम नैहरा के धन हम अकेले केना नहि खायब? तोरा खुअबौ। ई हिनका नहि के खुआबौ। दिमाग में सेट करेलकै जे ई अलग भऽ जाओ आ भिन्न भऽ जाओ, नहि कमो तू? की जाने गेली के कहलकै जे अलग भऽ जेबे ने तऽ तोरा कमाइ ला नहि कहतौ मौगी। जा, आ अलगे भेल रहतै आ घर में एक चीज सटि जेतै, नैहरा से नहि देत तऽ मर्दबा आनि कऽ नहि देत खाय लए? ना। नहि एते टाका ना। जबरदस्ती। सौतीन जकाँ हमरा से लड़ै छै, गोतिया दिया जकाँ सरदुआ हमरा से लड़ै छै। देखियौ। एकेटा बात जे कहै छियै कि खाली तोरा कमा के अहाँ आनू, हम घर चलायब, एतबे बात लए। तऽ लोकके दर दिया दुख दै छै, सास ससुर दुख हमरा दुख दै सएह छै, दुख दै छै, सएह अहाँके हमर सौतीन घरे वाला भेलै। दुख दै है। बुझली? एहन लीला नहि कतौ हम देखने छलियै, एहिठिन देखै छियै से ओहिमे भी। जब तो बुझै से छै कहू मनसा पहिले। मनुख के जीवन यऽ हो मर्द के, तऽ हमरा कमाही पड़त। हँ। भूत जकाँ तू कमाय लए निकलि जैते, घर के कैला? टेंशन तू हमरा पर पाया छोड़ दुआ दिते नहि ना। छै कमाय वाला। आँय? पढ़ल लिखल लोक छै, कोनो मूर्ख लोक छै? आब हुनका की दिमाग में सेट छै की पता, देखतो नहि छियै कतौ कतऽ रहै ओकरा छथि, नहि देखा रहै के छथि दीदी से। कहियो ना हम दूध दही खाइ छलियै, से ओकरा देखाबऽ लेल हम दूध उठौना लै छी, बुझली? देखियौ। जे आधा लीटर लै छलियै से हम 2 किलो के 1.5 किलो के दूध लै छी। ओहू से सारा दुआ के होतै तऽ कहतै कि चल एक जगह खाना बनो, हम जाइ छी कमबो खोटबो। दिमाग लेकिन खुजतै। दिमाग खुजतै, लेकिन चढ़ले कमानी छी ओकर। ओकर दिमाग तऽ। कहियो नहि खुजऽ वाला छै। की करबै से पहिले कहू। अलगो भऽ गेल यऽ तखनो उएह लीला करै छियै। कहली हन ना तऽ भेंट होइ छथिन ना तऽ कहबै जे ई कोन अहाँ ड्रामा केली हन? कहबै नहि ठाढ़? दीदी, थूक आँय? धऽ देबै। से पहिले कहू। जे साँय बहू में कहियो अलगा सुनलियै एते दिन अहूँके बसला भेल? कोइ नहि बुझने छलै जे से ओहमे लोक अलग होइ छै। हमरा मने तऽ एनाहिते ई लगा देलियनि। हम किया नहि गेलियै? ओकर गैस ओनहर छै, अहाँके चुल्ही एम्हर यऽ, एहन डी पतली झाड़ू, एहन लीला नहि देखने छलियै, बुझलियै? देखेके तऽ हमरा आश्चर्य लागि गेल नैहरा ससुरा। लेकिन कहली हन ना तऽ कहबै किया नहि? हमरा डर है हुनकासँ। जाइ छी घरे, हमरा काम अछि अपने। जेहन करतै तेहन बुझलियै? कोनो धऽ देत। ई लीला रामलीला सब खा प्यार का मजा लीजिए। ओ मंगल भैया, सुना सुना, बड़ा चुपचाप जाइ छ। की कह ने? आन दिन टोकबो करै छल, आब टोकबो नहि करै छ। आब हमरा केकरो टोके के मन नहि करे है, गाँव के लोग सामान नीक लगै है। हाँ हाँ, टोकेला घर में हेबे है ना, खाली भौजी से खाली झगड़ा करबा, आर ककरा से करबा? हाँ, हैं? तऽ करबै नहि तऽ की? अहाँ? तोरा धूप अगरबत्ती देखैयै? नहीं नहीं, तऽ भिन भिनाज केला से तोरा लोग बढ़िया कहता तोरा? बढ़िया कहै तऽ खराबो तऽ नहि कहतै ने। खराबो नहीं आँय? कहते। नीक नहि कहतै तऽ खराबो नहि कहतै। देखा, नहीं कमे भाई तऽ नहीं भिन भिनाज होता, बुझला कि नहीं? तऽ तू कमाइ छी ने, तोर घर परिवार नीक हौ ने? घर परिवार तऽ नीके है, यहाँ बस कनी भऽ कर्जा खा ले छी ककरो तऽ गाड़ी हाँ, बता तऽ दे। फेर? आर कथी? फेर हम लेकिन कर्जा नहि ने केकरो खाइ छियै, इहे ने कहै कि नहि कमाइ छियै। तऽ एहन नौबत एतै तऽ कर्जा खाही पड़तै। नहि कर्जा केबै। कोटा के चाउर कते दिन जते आँय? दिन चलतै तते दिन, नहि हेतै तऽ भीख मांगि लेबै, लेकिन कमाइ लए नहि भीख जेबै। मांगे ले जाए आ भीख- मतलब ठानिए लेलह हन नहि? हाँ, अभी तऽ चूल्हिए अलग भेलै ने, आब कथी कथी अलग होतै से ने देखिए। बिछौना अलग होतै, बिछौना अलग कइए दिन छै, आब सब कुछ होतै से आरी पट्टी होतै। एगो घर ओकरा दऽ देबै, एगो घर हम लऽ लेबै, ओकरा में हम नहि गाँव जेबै, में- हमरा में नहि, ओ नहि एतै। गाँव में कोई तोरा ठीक नहीं कहे, बुझला कि नहीं? आब हमरा ठीक तोरा कहि अपने आप के बुझाइत होतौ कि हम बड़ नीक केली। हाँ, हँ, तऽ नीक नहि तऽ भिन कथी? भिनाज भऽ के देखा गाँव के खराब कऽ रहल छ। काल्हि होके हमरो कनिया एना कहते हाँ। कि अहाँ चलि जाओ बाहर, नहीं तऽ एनाहिते अलग अलग रहू। हाँ। अभी तक तो कमा कमा के खिएबे करै छियै। लेकिन तोरा घर वाली के देखे देखाउस करे करे से कहीं झगड़ा नहीं भऽ हमरा जाए जे समझाबै छी जाके मौगी के समझाई ना दिन ना जे मौगी हमरा गारि दै है कमाइ ला खटाइ ला ओकर बाप के कर्जा खींच ओकर दादा के कर्जा खींच भौजी तऽ ठीके कहै है आँय कमे भऽ गेल तऽ खेबह कतऽ से ओ ठीके करे अभी मानि लो अरे पैसा हम है। सबके बुझै छौ हमरा कोई नहीं टोकल पूरा गांव समाज के लोग सब हमरा नहीं टोक ए। हमरा से नहीं बद बुढ़बा भेटल हन बुढ़बा इहे बात कहलक तू ही बात सब खाली मौगी के पछल रहे छै तो मर्दाना के स्वाभाविक कोई है। अथी है? जकर गलती ई रहत तकरे गांव ने समाज कहतै। से लऽ के सरकार तक सब मौगी के पछल रहे सब मौगिए के फेरा में। थाना पुलिस कोर्ट कचहरी मर्दाबा कुछो ने मर्दाबा के कोई इज्जत ने तू बढ़िया काम करह तऽ केना ने तोर पक्ष लै छियै कथी कर आँय? बढ़िया काम जे हम करे एक बार भौजी के बात मान के देखा ना तू हम केकरो बात नहीं मानबै हम भिन भेलियन हाँ। भिन हेबै भिन के दाना पानी हम खेबै हमरा ककरो से लेना देना नहीं है हम बुझबै कि हमर बताओ। बहू है ने बहू मरि गेल जवानिये में आबि के तोरा कष्ट आबि गेल ने ए, कष्ट हमरा कथी हो? कष्टे ने जे अपने से नहीं, खाना आइ- बनेते आइ चूल्हा भिन कऽ चौका देलियै, करते नहि तऽ हेतै तऽ कष्टे दोसर ने मौगी भेलै उठा के लऽ के चलि एबै ओहो अपन दोसर सैं कऽ लेतै हाँ, बस भऽ गेलै दोसर सैं कऽ अपना लेतै। का बनता भार में जाय जनता तोरा तऽ समझनाइये बेकार गाममे एकटा नवका नवका तौर तरीका काका हँ कथी भऽ गेलन गोर लगै छियन अरे गाममे जे देखै छियै ने हँ बात व्यवस्था हमरा सबवला बात आब कनिया थोड़े रहलै जकरा जे मोन होइ छै से करै छै की हाल चाल छौ हाल चाल तऽ ठीक छै से पहिले कहू लेकिन गाँव घरमे घुमबे फिरबे करै छथिन आ गाँव घरमे की होइ छै तकर पता नहि छनि से कहत पहिले ई ललिया मंगला नहि छै अच्छा अच्छा दुनू तऽ बुझि प्राणी। गेलियै बुझि गेलियै अरे वएह तऽ हम बुदबुदाइत जाइ छलहुँ हँ आ से अलग भऽ गेलै हन काका गेल बुझलखिन तो गेल छल हँ हम गेल छलै अभी ओतहिसँ अबै छी उएह हम बड़बड़ाइत अबै छी बुझलखिन आइ ओकरा भिन्न कऽ देलकै हन काल्हि भने हमरो भिन्न कऽ देत गाम घरमे ई कोन चलन साइड एलै हन से कहत पहिले जे पति पत्नी अलग भऽ जेता अरे अभी बात गामसँ बाहर चलि गेल चौक चौराहा पर चर्चा भऽ रहल छै भऽ रहल छै ने अरे हमरा तऽ मंगलो भेटल छलै हँ ओकरा सबटा बात हम कहलियै कि बौआ रे एना एना बात छै चाह पीबै लए गेल छलहुँ हँ तऽ दोकान पर चर्चा होइ छलैए ई सब जे कऽ रहल छै कनिया कोनो खराब तऽ नहि कहै छै कनिया जे छै ओकर जे हमरा पता चल हम नहि गेलहुँ हँ कहाँ दन कमाइ लए जे कहै छै तऽ ओ कहै छै हम कमायब नहि हम बैस कऽ खायब कतऽसँ खेतै बैस कऽ कते दिन खेतै कते दिन खेतै आ आइ ओकरो सुनो तऽ ओकरो नैहरासँ हम गेल छलियै हम सभटा बात बुझलियै ओकरो नैहरासँ अबै छै चाउर दालि बुझलखिन आ इहो अपन धयल उसारल जे घरमे चाउर दालि छै हँ ताहि लऽ कऽ मंगला खाइ छै आब कहत एते ई दिन गुजर कते दिन बीततै तऽ मंगला नहि ने बात मानलकै हिनकर ई ललियाके जा कऽ कहथुन बुझलखिन जे ई रासलीला जे करै छी से ई नीक लगैया से कहू पहिले तऽ डर ई भऽ गेलक कनिया कि गाममे नवका नवका छौड़ा सब जे बियाह केलकैए हँ कनिको किछु हेतै तऽ कहतै कि दुनू अलग भऽ जायब वएह ने ओतबे नहि डर एहि बात लऽ कऽ छै कहीं मंगले दोसर मौगी आनि लै या ओकर कनिए जे छै दोसर मर्दावा कऽ लै वएह तखन ने। तऽ ई गामके आओर बदनामी हेतै ने जुग जमाना खराब बीतै छै ककर मन आँय? कतऽ जाइ छै से केओ नहि जानै छै कमाइ लए के नहि बुझलखिन? करतै आइ सब कहतै कमाइ आइ लए। असगर छै आँय? दू प्राणी छै काल्हि जे बाल बच्चा हेतै तऽ की करतै केना आ मानि लिअ देखथुन आइ नहि कमाइ छै नहि आ बाले बच्चा हेतै बाल बच्चा हेतै तऽ ककरा लगमे जेतै ओकरे लगमे जेतै ने ओकरे लग बिना जेतै। कमेने ककरो पेट भरलै हन देख राजा महाराजा के तऽ पेट भरबे ने करै छै कोन खेत के मूल्य छै से कहत एकटा पहिले काज करऽ ने की? हमरा होइए जे ई बात बेसी फैलतै तऽ गामके बदनामी हेतै काका सौंसे फैल गेल छै गाम के बदनामी भऽ गेल छनि बुझलखिन रास्ता मे एलियै हन सब ओतबे बात कहैत एलै एहि बात के सॉल्ट करौथ जै विधि से अरे होइ एक छनि ताहि विधि ढोल सँ। जेना ढोल नहि पीटै छै हँ। तेना बात चारो तरफ फैल गेलै नीक चीज होइ छै तऽ कतौ नहि खबर जाइ छै आ खराब चीज होइ छै तऽ पूरा गाँव के खबर भऽ जाइ छै आ वएह देखा सब करऽ लगै छै गाँव घर के संस्कारहीन हेतन हमरा तऽ बुझलखिन हमरा तऽ समय नहि भेटैए चंद हँ। तरहके काज रहैए बुढ़ारियोमे लेकिन एक बेर हम ओकरा कनियाके समझा कऽ कहबै ई मानि एक बेर गेलै तऽ नहि ठीक जाउ छै आ कहिहथिन जे कनिया बुढ़ बुजुर्ग छी हम हमर कहनाम नहि मानब तऽ अहाँ ककर मह आ कहनाम नहि तऽ मानब शासन कयल बुझलखिन? जेतै तकरा बाद देखल जेतै वएह ने हँ। गाँव घर में बीमारी फैला देलकै हन एहि चीज के अच्छा, से चलो, बुझथुन। ठीक, ठीक। आ एहि चीज एनो अखाड़ा लीला भेलै हन जब से आबो में लोक भिन्न भऽ जेतै की भेल भौजी है ने आबू ने कथी हेतै बौआ से कहू पहिले की ई भेल? मंगला ललिया नहि अछि हँ। से तऽ चिन्है छियै हँ। आ देखियौ दुनू प्राणिये मे भिन्न भऽ गेलै हन से पहिले कहू जा। आँय गाँव घर मे एहन अखरा लीला कतौ देखलियै हन आ ससुर पुतोह मे लोग भिन्न भऽ जाइ छै लेकिन से आब मे लोग भिन्न होइ छै बच्चा दाँत से आँय? दुनू छै साइ मोन में कहीं भिन भेलै ने आ पूरा गाँव देखियौ ओकरे देखाउस करतै नीक चीज के देखाउस लोक नहि करै छै खराब चीज के देखाउस तुरते करै छै नया कन्या तऽ तुरंत सीख जेतै कतऽ वएह हमहूँ ने भिने रहब आ अहूँके भौजी कह जे भैया सब भिन भऽ जेबै हमरो भिन कऽ देत तऽ कतऽ भऽ कऽ ओकरा सबके चाउर दालि छै तऽ खाइ छै हमर नैहरा के लोक तऽ भगाइए देतै हन संस्कार मे कहतै सही के बात। सिखा देलको भिन होय लए से पहिले कहू काटे के गाड़ि देतै हन हमरा सबके माय बाप से आरो केकरो कहलियै ने कहलियै हन घंटी काका भेंट भेलखिन हन तऽ कहलियै हन जे ई जे एना भिन भिनौजी होइ छै से हिनका नीक लगै छनि देखैमे तऽ कहलखिन हन जे मंगला भेटल रहए तऽ कहने रहियै तऽ ओ नहि मोजर केलक हम कहलियै लड़ियाके जाकऽ कहथुन गऽ औरत छियै जे एहन ठीक काम तऽ जे अहाँ कहलियै केलहुँ हन ई देखा देखी पुनः देखा देखी पाप सब आँय? करे लगतै से पहिले कहू आँय नीक चीज के देखाउस नहि लगै छै खराब चीज के लोक के तुरते देखाउस लगै छै आ गौआ गाँव घर के संस्कार नीक होइ नीक होइ छै से पहिले कहू ने हीन होइ छै एहिसँ जाहि गाम जेबै ताहि गाममे कहतै एकरा एहिठिन तऽ सैये बोहमे अलग होइ छै से पहिले कहू हमरा कहत आँय? साहेबो में कते दिन भिन रह वएह ने आ जुग जमाना खराब साहेब बीतै कहाँ छै से कहतै भाव आँय? कते दिन नैहर के आ देतै सुनू ने काल्हि भने की करतै तऽ ओहो एगो उठा कऽ कनिया लऽ अनतै आ ओहो एगो बियाह कऽ लेतै मैं भाग केकरो का करा कऽ बेटा कतौ। बेटी हेतै ओ आँय? भिन भऽ जेतै वएह ने बेटा बेटी हेतै कतऽसँ दुनू जब भिन भऽ कऽ खाइ छै तऽ बेटा बेटी कतऽसँ हेतै से पहिले कहू ने आँय? तऽ जमाना तऽ एहने खराब ठीक मनुख छै सब छै जाकऽ कहबै दू चारि आदमी के बुझलियै के तऽ अहाँके बौला देखै छियै पहिने गप कऽ कऽ आ बात नहि मानतै नहि मानतै तकरा बाद तऽ दुनू पर शासन हेतै ने कनिया हाँ काका बैसत ने की देख बैसब कथी ई सब की देख रहल छियै टाट फरक लागल बैसब। सौंसे गाममे जे छै से हँ तोरे दुनू प्राणीके चारो तरफ चर्चा भऽ रहल छ ई सब नीक बात छै नीके के नाम होइ छै कि बेजाये के नाम होइ छै तऽ होइ देथुन ने की करथिन कतऽ गेलह हमरा मतिमे हमरा सलाहमे रहिती तब ने हमरा कहिके जैतियै से तऽ कहियो हमर सब पूरा भेलै नहि हिनी कहथुन काका भिन भऽ गेलैए तऽ सबके आँखिमे छै कि भिन भऽ गेलै आँय एहिसँ पहिने कोनो कहलकै ओकरा जे रे बौआ तोरा देखै छी छिछियाइते रहै छै कमाइ खोटाइ नहि छै केना घर गृहस्थी चलै छै देखऽ कनिया ओकरा नहि आँय? कहैत हेतै एहन बात नहि छै लेकिन किछु आदमी ढाठी जे बान्हि लै छै जे हम कमेबे नहि करब हँ तकरा लोक की कहतै लेकिन आब जखन ई सब घटना भेलै तोरा सबके आ सौंसे चर्चा भेलैए आब तखन हिन जाकऽ कहथुन लोक काका हँ। कि चाउर गहूँम सब किछु कहै छी जे हमर किसान बाप है तऽ ओतऽसँ पठा दैए ठेले ठेले हँ, की तऽ खाय पियैके दिक्कत नहि होतौ जे कमसँ कम खा खेबे पीबे रहबे पहिराके ओढ़ऽके मनुष्यके जीवनमे बहुत तरहके हँ। जरूरी चीज होइ छै जे बहुत जरूरी रहै छै एकदम एकदम कमाइ तऽ पड़बे करै छै तऽ पेट भरि जेतै एकर मतलब ई थोड़ी छै कि हिनका माँके काकीके नहि देथिन आँय पेट भरि जेथिन तऽ सोचथिन कि हमर दुनियाके जन्नतके सुख हमरा भेट गेल पेट भरने थोड़े जे है से हँ। दुनिया चलि जाइ छै तऽ वएह बात छै एकरा जे कमाइ लए कहै छियै तऽ कहै छै तोरा नैहरा से अयबे करै छौ भात दालि हमरा भेटिए जाइए तऽ हम कमाइ किया जाउ अरे नैहराके तऽ गप छोड़ अरे ई जे सरकार छै ने ई कोढ़ीबा जे छै सबके की कहै छै जे अथी सुकुमार बना कऽ राखि देने छै कोढ़िया बना देलकै तऽ खोराकी आइ अनाज बन्द कऽ दौ हँ तऽ कते घर भूखमरी आबि जेतै आबि जेतै ने तऽ सब अपन अपन सोचतै कि नहि गाँव घरके लोक सब हमरा सिखाबैया हमरा समझाबै सोचतै नहि भिन भेलै कमाइ तऽ लए जे भिन कहलियै काका तही दुआरे भिन भेल छै हमरा से आरो कोनो बात नहि छै बतेबै तऽ ए मंगल की बात है काका चढ़ाबे बढ़ाबे लहन और सिखा हाउ चढ़ा जे दादी और एकदम हमरा सर पर चढ़ जेतै सिखा और घर में जाके फोन फुसकी करा के अंदर हम जाके किया चलू आँय? बढ़ू एते दिन चलू सिखा पढ़ा के सुन कनि नरम भऽ कऽ गप कर ई नहि बुझियै जे गाम के जे फेकल बुढ़वा छै बुझली ना बाप रे जमींदार बुढ़वा छतू इज्जतदार बुढ़वा छतू से देखऽ चाहै मुखिया छी। सरपंच देखऽ चाहै छी समिति वार्ड नंबर है, कमिश्नर नहि, नहि, छथु। देखऽ चाहै छी कथी देखिए है? कथी देखिए गाम गनगना गेल सुबह गनगनाइ दह है आ एतो आ तकरा बाद जे छै ने हाँ। ओ तऽ नैहर चलि जेतौ आ चलि जेतै हमहूँ दोसर बियाह कऽ लेबै तू हाँ। दोसर बियाह कऽ दोसर लेबही बियाह कर छै दोसर हाँ। रे अपन पेट तऽ भरबे नहीं करे छौ दोसर मौगी तू कर अपना ला सोच ना तू मचानी अपना ला पर सोच के भाग ना जाता से होतो कि नहीं होतो से पूछतो कि नहीं पूछतो होतो कि नहीं होतो से नहीं, बुझलो? ओकरा तऽ हमरा पूछबे के- करतै हाँ। तोरा के पूछतौ हमरा के ए ये गया 75 आया 75 गो एतै 75 टा हाँ रे सब चाहै छै कि हम ओहन बियाह जे करी हम्म। तऽ जे कमासुत होइ तकरासँ ओहो बेचारी जे बियाह केलको तोरासँ तऽ सएह सोच कोन खराब कहि रहल छौ तोरा काज नहि कतहु भेटै छौ काज नहि भेटै छौ तऽ से कहबी ने लोकके जे हमरा काज नहि हम भेटैया काम धंधा करबे नहि करब हम किया नहि कमाए में करबी? हमरा नहि नीक लगे एकटा बात कह अखन मानि कऽ चल असगर छहक आ जखन बाल बच्चा हेतै ओकरा कतऽसँ शिक्षा देबह कतऽसँ पढ़ेबक लिखेबह ओकर कपड़ा लत्ता सब चाहै छै जे हमर बाल बच्चा जे आगाँ चलि कऽ जे है से मनुख बनय जब कमेबे नहि कर रुपैए नहि रहतऽ आँय तऽ तोरा बाल बच्चाके कुत्ता बिलाइ सब बुझतौ रे कोन खराब कहै छौ हँ गलती ओकरो छै नहि छै गलती एहन बात नहि छै गलती हाँ ओकरो कमाए ला कहलिए तऽ गलती हँ, तऽ करबे कैलिए गलती हँ एते गलती केलको जे कमाए ला कमाय ला कहलिए कहलको तऽ ई गलती नहि छै ओहो नैहर जाइ छै ओकरो लोक डँटै छै ओकरो कहै छै जे कहिया तक आ गाममे सभटा जे छै से एक भऽ गेल छौ एतौ सभटा यदि चलि एतौ अङ्गनामे आ बाता बाती पर अगर मारनाइ शुरू करतौ कते पर तू केस करबिही तऽ तू की कहै ला चाहै छ से हमरा कह ने काज कर बुझलही रे रुपैआ रहै छै ने तकर गर्मी अलगे रहै छै तऽ ठीक है कमेबै लेकिन संगमे हम नहि हेबै संगमे हम काज नहि करै ला हेबही। नहि जेबै काज करै ला करबही जेबै। ना? हँ काज करबै आँय? आ संगमे किया नहि रहबही आ, आँय? काका जुइना जर गेल ऐठन बाकी एकर एकर घमंड टूटऽ वाला नहि छै आँय, चुप रह ई कमाई चुप के जनबे नहि करै छै सुनै चुप छथिन आ कहै तू। छथिन हम भीने रहब लेकिन कमाएब चुप आँय? तोहूँ बड़ बजने छ दुनूमे से एकटा नरम हेबह तखने ने ठीके छै हम तऽ नरम अरे छी कहुना छ तऽ पति परमेश्वर होइ छै एना जे तों छाती तनने रहबक सीना तनने रहबक ताहिसँ तऽ पति ताहिसँ परमेश्वर समस्याके पड़ल समाधान रहौक ने हेतै। घरमे आँय? मौगी से भीन होइत रहौक ने नहि हेतै भिन कथी भिन हेतै अच्छा तू कमा कऽ अनबही ने आँय हँ आँय अरे देखी ने रे कमाए वाला जब के कमा के गर्मी आनबै अलगे तऽ भीन होइ खाय लए छै रहबै आँय? आ जब भीन कमा तीन के आनबै हक तऽ नहि छै भीन बुझलही किया रहबै ने? से कहियौ ने नहि बजिया तू नहि बजिए अरे किसी हमरा से झगड़ा करत रहे दिन रात लड़ाई करत रहे तें दुआरे हम भिन्न भऽ गेली किया झगड़ा होइ छै तऽ कमाही नहि ला हटब। ना कमाही ला ना हम तोरा काज धरा दै छियौ बुझली ना नहि बाहर नहि जेबै एहिठाम काज करबही ना भाठा पर एकटा काज छै तू तऽ पढ़ल लिखल छै यदि कहबै तू तऽ हम साँझमे गप करबै ठीक है करिह तू ईंटा उठबऽ के काज नहि छै तोरा ईंटा नहि उठबऽ पड़तौ सबटाके हिसाब किताब रखे तू तऽ पढ़ल लिखल छै सबटाके रखिया आ आ बढ़िआँ रुपैआ देतौ आ देखी तकरा बाद जे छै ने तू आनि कऽ देबही कनिआँके हाथमे कनिआँ बना कऽ देतौ तकर सवादे किछु आओर रहतौ हटा एकरा कहलकै जे आ तोहू मुँह बन्द केने रह तोहू बड़ का लबर किछो लबर बजै करै छी छ काका हम? हँ गलती कऽ लै छ आ गाम सौंसे घिनबै छ तू सब हटबा एकरा सबके कमाही ला तऽ कहलियै गलती कमाइए ला कहलियै ये अच्छा ठीक है काका आब संगे में खेबे हाँ। कला खिचड़ी बनेलियै ने खा ले ने खिचड़ी चोखा नहि हम हम नहि खेबा पहिने पहिने ककरो घरे खुआबै तऽ खिचड़ी खुआबै चाय बना दै छियनि भट्टा पर काज करबहक ना हाँ करबे काज आँय? चल ना बात करा दे ना हमरा हाँ तऽ तो साँझ में अबिह बुझलह साँझ में अबिह अखने हमरा ल चल ना अखने हाँ सेहो बात जाउ ठीके छै तब जे तक हम तुरन्त- दालि भात तरुआ कऽ दै छी चल ठीक। हाँ आ कनि बना के कनि चिकन रखियौ कए दिनसँ खिचड़िए खेलकै।